सूरत एयरपोर्ट, सूरत हवाई अड्डा, सूरत एयरपोर्ट। अखन हम जा रहल छलहुँ आब गुजरात, बतेबे केलहुँ सूरत। आ भाई हमरा बोर्डिंग पास बहुत हेल्प केला। बोर्डिंग पास कलेक्ट कऽ लेलहुँ हेँ। डिफेंडर लागल छै एडवर्टीजमेंट लेल। बैस गेलहुँ हेँ। जे हमर भाइ सब पैघ होय लए धड़फड़ायल छी, कखन पैघ हैब, आत्मनिर्भर हैब। भाइ बहुत मुश्किल जीवन होइ छै ई। आत्मनिर्भर जहिया हैब ने, जहिया कमाए लगबै, बहुत कठिन जिंदगी छै हमर भाइ। सर प्लेट एहिबेर हम सब संगे ई अहाँके एकदम कागजी नेबो एहिबेर गाड़ि कऽ 305। सिंगल बेड वाला रूम लेलहुँ हेँ, जेना हॉस्टल रहै छै तेना। एसी रूम, 850 रुपया। जाता। अरे भाई, बड़ा सिस्टम खराब है। कभी फ्लाइट कैंसिल करते हैं, कब मर्ज करते हैं, दिमाग खराब कर देते हैं। ज़्यादातर पहुँच गेलहुँ हेँ टर्मिनल 3। देखियौ, एतऽ बुझाइत नहि जे भोर भेलैए से। एयरपोर्ट, दिल्ली एयरपोर्ट। तो जान पहचान के भेंट भऽ गेला, बोर्डिंग पास करवा रहल छथि, जल्दी भऽ जायत एहि दुआरे। अखन हम जा रहल छलहुँ आब गुजरात, बतेबे केलहुँ सूरत। आ भाई हमरा बोर्डिंग पास बहुत हेल्प केला, मतलब हमरा तऽ टाइम लगता कम से कम 15-20 मिनट बचा दे। की नाम भेल अपनेके? विकास ठाकुर। आओर काफी बढ़िआँसँ दू दू गोटा दिल्लीमे अहाँके करीब 10 सालसँ इहो एयरपोर्ट पर छनि, भैयारीसँ 11 सालसँ, काफी दिनसँ एहिठाम छथि। तऽ हम कहै छी, अपन मैथिल सब अगर नहि रहै, बिहारी नहि कहब, मैथिल, बड ठाम बहुत चीज गड़बड़ा हेतै। सब ठाम छै, कतहु कमी नहि छै अपन मैथिलमे। जाइके छै 29 नम्बर पर, 2762 छै। आओर 2762 मतलब एहि कात राइट साइड, ओकर बाद भेट जायत। डिफेंडर लागल छै एडवर्टीजमेंट लेल। सोशल मीडिया दुआरे कतहु परिचय नहि देबऽ पड़ै छै, सबठाम लोक भेट जाइ छथिन। चलल जाय। पीढ़ियो जहन अपने चलै छै तऽ की दिक्कत छै? बोर्डिंग पास कलेक्ट कऽ लेलहुँ हेँ। देखै छियै, 29 नम्बर हमर जे अइ गेट, 29 बी, ओतऽ पहुँचब तकर बाद। 8:29 आबि गेलहुँ। बोर्डिंग भऽ गेलैए, आब सूरत जा रहल छी। चलू, अजुका फ्लाइट कैंसिल नहि केलक, नहि मर्ज केलक है। चलल जाय। भोरे भोरे 6 बजे फ्लाइट छै। देखै छियै, सब विदा भऽ गेला। सबके काल्हि कैंसिल कऽ देने रहनि, सब उएह छथि। एकदम अहाँके खोप छै, खोप देने जाउ, पूरा खोप। एम्हर छै एयरपोर्ट। आब बोर्डिंग हेतै आ उएह भऽ गेल छै। घुसू प्लेनमे, चलल छै। लागि गेलै। देखियौ, बैसबै आब छै। एकटा हुए, हमरा सबके एहिमे जायके छै। चलू, अन्दर बैस गेलहुँ हेँ। देखै छियै आगू भीड़ तऽ अहाँके बसे जेना रहै छै। खूब भीड़ छै, नहि रहै ठंडा न बुझाय, बसे बुझाइत रहै छै। Take off. आब निकलि रहल छी। आबि गेलहुँ हेँ सूरत। सूरत, सूरत एयरपोर्ट। आब एतऽसँ एड्रेस दऽ देखै छियै। इएह फ्लाइटसँ एलियै यऽ, एहि प्लेनसँ, इंडिगो। एग्जैक्ट बाहर बाहर निकलू। सूरत एयरपोर्ट एकदम विंटेज लुक छै। लागै छै लकड़ीके रहै, पुरान जमाना जेना। छोट एयरपोर्ट छै जेना दरभंगाके तहिना, लेकिन सुन्दर छै। Taxi, Ola, Uber and bus stop, visitor parking सबटा। आब हमसब निकलि रहल छी एयरपोर्टसँ बाहर। आब ऑटो या ओला उबर जे भेटतै से लऽ कऽ चलैके छै। सूरत एयरपोर्ट, सूरत हवाई अड्डा देखियौ कते सुन्दर छै, देख रहल छियै। तऽ अहाँके ओला उबर लेल पूरा गाड़ी जे चाही, कैब, ऑटो जे चाही सबटा भेट जायत सूरत एयरपोर्टके सामने। तऽ भऽ गेलै आब, मतलब आबि गेलहुँ सूरत आओर एतऽसँ आब चलै छी जतऽ जाके। 300 रुपैआ लेला है, कहला है सीधा अजमेरे फैशन छोड़ि देब। कहलियै चलू, लऽ चलू। Welcome to Surat, the cleanest city of India. Surat आबि गेलहुँ हेँ जे फेमस छै टेक्सटाइल लए, साड़ी ताड़ी लए एकदम प्रसिद्ध। Surat international airport, Rajhans, we love Surat. तऽ ऑटोमे बैस गेलहुँ हेँ, ऑटोवला भैयासँ सेहो बातचीत बढ़िआँ भेलै आओर आब चलै छी सीधा। भैया, अजमेरा फैशन? हाँ जी, हाँ जी। चलो, कितना किलोमीटर? 15-16 किलोमीटर? हाँ सर, 15 से 16 किलोमीटर है सर। 15-16 किलोमीटर। हाँ जी। सूरत देख सकै छियै, सूरत के सूरत देखियौ। रेंटल बाइक, रैपिडो, सीधा भऽ गेल। अहमदाबाद रेलवे स्टेशन। बना रहल छथि सब, कऽ रहल छथि तैयारी। खाइके इएह छै जे छै रोस्टेड चिकन आओर धनियाके फुल डाइट। कागजी नेबो एको मंगेलहुँ हँ, छोड़ल नहि। कागजी नेबो एक प्लेटसँ मोन नहि भरलैए, एकटा प्लेट आओर। एक प्लेट खेलियै, नहि मोन भरल नहि पेट। कहलियै एकटा प्लेट आओर दै लए। तकर बाद अगर आओर भूख लागल तऽ आओर खेबै। छोड़ै चलै पेटमे भोजन नहि तऽ कोनो काज नहि छै। अहाँ कोयला सही है। थम्स अप लास्टे जा रहल छै। एकर बाद हमरा डाइट करैके आइ आखिरी दिन छै। चिल्ड नहि छै सर। प्लेट एहिमे थम्स अप संगे जे छै पूरा रान छै मुर्गाके। ई अहाँके एकदम कागजी नेबो एहि बेर गाड़ि कऽ की नेबोमे रसे नहि छै। दोसर नेबो देखा दिअ। हँ, एहिमे छै, एहिमे रस छै। अगर खाय लए एलियै तऽ बुझिते छी, जाबे तक पेट नहि भरतै ताबे तक उठबै नहि। भोज जेना, भोजमे जेना होइए। भोजन भऽ गेलै, आब देखै छियै कनि जूस तूस अगर किछो भेट जाय या मिठाइ तऽ ओ दऽ देबै, तऽ सुति रहबै। भोरे फेर फ्लाइट पकड़ैके छै आ बस घर चलल जाय। पहिले देखै छियै जे अहाँके जूस सब आगाँ देखायल है। ई गरीबी अहाँके भारतके कोनो कोनामे देखै लए भेट जायत। भारतके कोनो कोनामे जेबै तऽ ई भेटत। जूस हो गया, देखै छियै ओहि कात देखायल। आब रोड क्रॉस करबै तहन ने। देखियौ, असली गरीबी एकरा कहते हैं। आदमी और कुत्ता एकठाम सुतै छै। देखियौ, ई छै असली गरीबी देखा रहल है। सूरतमे छी एखन हम आओर एम्हर अहाँके उम्हरो लोक सब सुतल छथिन। तऽ अहाँके सुकन जूस एंड आइसक्रीम एते ट्राई करबै। बस आइसक्रीम सेहो भेट गेल। आइसक्रीमो बुझियौ जे आब हम आखिरिये दौरमे छै। आब इहो हम त्यागबै, कियाकि हमरा बॉडीके कनि फैट कम करैके अइ, ताहि दुआरे लास्ट आइसक्रीम। सूरतमे अहाँके सूटके काज खतम भऽ गेलै, तऽ आब छै जे जायके छै एयरपोर्ट। लेकिन एयरपोर्ट फ्लाइट है हमर भोरमे, तऽ अखन हमर कोनो होटल छै रेलवे स्टेशन लग, होटलमे जाकऽ आराम कऽ लै छी। भोरे फेर फ्लाइट लऽ कऽ घर। होटल बहुत ऊपर लेके जा रहे हो मेरे भाई। रूम दिखा दो। ठीक है, रूम में शिफ्ट भऽ जेबै। सिंगल बेड वाला रूम लेलहुँ हेँ, जेना हॉस्टल रहै छै तेना। एसी रूम, 850 रुपैआ एतेटा बेडके। ओना कोनो बात नहि, आइ भरि सुतैके छै, भोरे तऽ फ्लाइट छै। 305। समय भऽ गेलैए सूरतसँ विदा लैके। तऽ आब चलू एयरपोर्ट, सूरत एयरपोर्ट। ओकर बाद फ्लाइट लेबै तकर बाद दिल्ली, आओर तकर बाद दिल्लीके बाद फेर गाँव। तऽ चलल जाय। सामान तऽ हमर एकेटा रहै बैग, बस। सुबह का टाइम इसीलिए ज़्यादा पैसा ले रहे। चलो चलो चलो। फेर अहाँके हम 5:30 बजे करीब, 5:15 बजे ऑटो लऽ कऽ एयरपोर्ट। एते मतलब भागम भाग भऽ गेलै 2-4 दिनमे जे परेशान भऽ गेलहुँ। लेकिन कोनो बात नहि, जीवन छै, काज छै, पाइ कमाइके छै तऽ करऽ पड़तै। नहि अगर बैसल रहबै तऽ कोनो किछु नहि होइवला है। पहुँच गेलहुँ हेँ सूरत एयरपोर्ट। अखन पूरा खाली छै, कियाकि एकेटा फ्लाइट हेतै हमरा बुझाइए भोरमे, ताहि दुआरे पूरा खाली छै ई सूरत एयरपोर्ट। जे हमर भाय सब पैघ होय लए धड़फड़ायल छी, कखन पैघ हैब, आत्मनिर्भर हैब। भाय, बहुत मुश्किल जीवन होइ छै ई। आत्मनिर्भर जहिया हैब ने, जहिया कमाए लगबै, बहुत कठिन जिन्दगी छै हमर भाय, बहुत तकलीफ दे। पैसा हैत, भऽ सकै बहुत पैसा हैत, लेकिन तैयो अहाँके बचपन जे हैत ने, ओ सुकून से नहि भेटत। तकलीफ दे जिन्दगी होइ छै भाय। जहन पैसा कमाए लगबै ने, पाइ रहत सङ्गमे, लेकिन किछु करैके मोन नहि हैत। सच बता रहल छी हमर भाय। जहन नहि पाइ रहै छलै ने, तऽ एहिसँ बढ़िआँ जीवन छलै। पाइ सङ्गमे रहैए, लेकिन जिन्दगीमे मजा नहि आबि रहल अइ। सच बता रहल छी।